ई कनक भवनके मेन द्वार छै, मुख्य द्वार छै, जाहिसँ अन्दर हमसब जाइ छी। कनक भवनके द्वार छै मेन। अखन हम जे जगह पर ठाढ़ छी ओहि जगहके नाम छै कनक भवन, जे अयोध्यामे छै। पाछा देखियौ, ई सारा कनक भवनके सीन छै। बहुत लम्बा चौड़ा कैंपस छै। ई मन्दिरके बारेमे कहल जाइए, अखन तऽ मन्दिर जे पहिले भवन छलै, ई एकर बारेमे कहल जाइए जे माँ सीताके मुँह देखाइमे केकई माता देने रहथिन ई भवनके। चलू, अन्दरमे देखै छी की सब यऽ। आ ई भवनके बारेमे आओर एगो चीज कहल जाइ छै, पहिलेके समयमे एतऽ मर्दके अलाउ नहि छलै। एकोटा जेंट्स अन्दर नहि आबि सकैए, सिर्फ लेडीज आबि सकैए। तऽ अन्दरमे चलू, देखै छियै की सब छै। बाहरसँ कनक भवन देखियौ, एहन देखै दूरसँ। एखन हम सीन लऽ रहल छी कनक भवनके। ई कनक भवनके अन्दरके सीन छै। देखियौ कतेक भव्य। पहिले कहल जाइए जे ई पूरा स्वर्णके भवन रहै, सोनाके भवन रहै, लेकिन आब सोनाके भवन नहि छै। आब तऽ बहुत किछु अथी भऽ गेल छै। भैया, फोटो थोड़ा खींचना। कनक भवनके सीन छै। देखियौ, आब देखियौ केहन छै कनक भवनके सीन। ई आगाँमे एकटा मूर्ति लागल छै। एहिठमा मूर्ति छै, मूर्ति लागल छै सबसँ बीच अङ्गनामे। कहल जाइए जे एहि जगहपर सिर्फ हनुमान जी टाके अलाउ छलनि आबैके, बाँकी ककरो अलाउ नहि छलै। कोनो भी जेंट्सके एहि अन्दर अबैके अलाउ नहि छलै। ई कनक भवनके माँ सीताके मुँह देखाइमे जान केकई माता देने छथिन। देखियौ, कतेक भव्य लागि रहल यऽ, कतेक सुन्दर लागि रहल यऽ। इहोके पाछाँ एकटा कहानी छै। देखियौ, एहि साइड देखियौ, एहि साइड अहाँके सेहो एगो दरबार श्री लाल से भगवान श्री राम बाल स्वरूप दर्शन, बाल स्वरूपके भगवानके दर्शन छै। चलू, आब अन्दर घुसिके देखै छी अन्दर सबमे की सब छै। कनक भवनके सीढ़ी छै। एहि सीढ़ीसँ चढ़ि कऽ हमसब ऊपर जायब। चलू, चलै छी हम ऊपर कनक भवनके अन्दरमे। मेन गेट, ई सीढ़ी छै, 15-20 टा सीढ़ी छै। ई सीढ़ी चढ़ि कऽ हमसब ऊपर जा रहल छी। देखियौ, डिजाइनिंग नक्शा केहन छै कनक भवन। कनक भवन घुसि रहल छी हम। इएह कनक भवन छै। अन्दर जा रहल छी हम। देखियौ, आब कनक भवनके अन्दर आबि गेल। अन्दरके सीन देखियौ, सब कनक भवनेके सीन छै। देखियौ, अन्दरमे केहन छै। देखियौ, पूरा कनक भवनके सीन छै। टोटल कते बड़का बिल्डिंग छै आ केहन सुन्दर तरीकासँ बनायल गेल छै। ओहि समयमे कहल जाइए जे ई माता कैकेयीके स्वप्न आयल रहनि ई भवन बनाबैके। मतलब राम भगवान जखन सीताके सङ्गे शादी भेलै जनकपुरमे, तकर बाद जे छै से अचानक जे राति शादी भेलै, ओहि राति ओ सुतल रहथिन, तऽ हुनकामे ई मनमे अयलनि ख्याल जे जानकीके जे एतऽसँ लऽ जेबनि, हिनका जे लऽ जेबनि, तऽ हिनका लेल एकटा बढ़िआँ भवनके निर्माण जे छै से अयोध्यामे होइ। जखने भगवानके ई मोनमे ई बात भेलनि, तऽ वएह राति जे छै माता कैकेयी स्वप्न देखलखिन। ई ई स्वप्नमे ई भवनके देखलखिन। स्वप्नमे जखन ई भवनके देखलखिन, तऽ ओ राजा दशरथसँ कहिकऽ एहने भवनके निर्माण करेलथि। जखन निर्माण भेलै, मैया अयलथि, तऽ हुनका मुँह देखाइमे ई बिल्डिंग देल गेल छनि, ई भवन देल गेल छनि। देखियौ, ई भवन केहन छै, कतेक शानदार भवन छै। एहि भवनके अन्दरमे आओर कोनो भी ओहि समयमे कोनो भी जेंट्सके अबैके अलाउ नहि छलै। लेकिन एतऽ एगो ई जगह देखियौ, एहिठमा बजरङ्ग बलीके बनायल छनि। एतऽ स्थान देने रहथिन श्री राम भगवान, किएकि किएकि बजरङ्ग बली तऽ अहाँके सबसँ प्रिय रहथिन भक्त अहाँके श्री राम जीके। ताहि दुआरे छै एतऽ हुनकर जगह रहनि। एतहिसँ ओ पूरा कनक भवनमे सिर्फ बजरङ्ग बली अबै छलै, बाँकी केओ नहि। देखियौ, कनक भवन। आब अन्दर चलै छी। एखन फिलहाल अन्दरमे प्रतिमा सब लागल यऽ भगवान सबके, राम भगवान सबके। चलू, देखाबै छी अन्दरके मन्दिरमे की सब छै। कनक भवन मन्दिरके अन्दरमे छै। मन्दिरके अन्दरमे रामललाके दरबार छै। अन्दर देखियौ। राम, सीता, लक्ष्मण आओर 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 भी सब राम दरबार लागल छै एहिमे। साधु संत सब आबि रहल छथि कनक भवनके अन्दरमे दर्शनके लेल श्री राम भगवानके। देखियौ, सब आबि रहल छथि दर्शनेके लेल, कनक भवन देखैके लेल। पूरा अयोध्यामे कतेक भवन छै, एकर तऽ शायद हम कल्पनो नहि कऽ सकै छी, लेकिन जे मेन मेन जगह सब छै, ओ सब हम अहाँके ई पाइ वीडियोके माध्यमसँ सबके देखायब, ई चैनलपर देखायब अहाँके सबके हम। मेनली जेना कनक भवन भेल, ई एतऽ आयल छी, ओकर बाद राम मन्दिर भेल, ओकर बाद राम की पैड़ी भऽ गेल। टोटल चीज, एक एकटा चीज हम अहाँके ब्लॉगमे देखाबैवला छी। कनक भवनके अन्दरके सीन देखियौ। इएह जे छै से मैया सीताके देल गेल रहनि मुँह देखाय। ई कनक भवन छै। पाछाँमे केहन सीन छै, कतेक सुन्दर बनल छै। आइके टाइममे एहन लगै छै, जखन सोनाके बनल हेतै ई, ओहि समयमे केहन लगैत हेतै, अहाँ सब सोचि मतलब समझि सकै छी।